रही एही मंच पर गेल ई एरिया में हम नहीं गेल अलग देखलिए हम कहलिए तऽ अफ्रीको के फेल कऽ देबै जा जिला बनेबै अगर आ जिलामे किछु छलैये नहि आब ने जिला बनबै तऽ सबटा जे अहर्ता होइ छै पूरा भऽ गेलै तै जिला भऽ जेतै झंझारपुर सही नहि हेतै भाय जे दू चारिटा जिला बनतै अगर एहि सरकारमे तऽ झंझारपुरो बनतै हमसभ लागि कऽ बनेबै। हम दू तीन टा बात केवल अहाँके बीचमे राखऽ चाहै छी। ई जनरल चुनाव तऽ नहि छै, एहिमे वोट दै छथि जे पंचायत प्रतिनिधि जीत कऽ अबै छै, आओर लेट सेहो भऽ गेलै एहि बेर, कोरोनाके लऽ कऽ चुनावो लेट भेलै पंचायतवला। आओर शायद देशमे पहिल बेर जे पंचायत चुनाव भेलै से एहि बेर ईवीएम से भेलै बिहारमे। आ दोसर स्टेटके लोक आबि रहल छै जे बिहार केना ईवीएम से चुनाव कऽ लेलक। कोनो स्टेटमे चुनाव या पंचायतके चुनाव मोहरेवला होइ छै, पहिल बेर बिहारमे ईवीएम से चुनाव भेलै। आइसँ 2 दिन पहिले बिहार दिवस रहै। हम चर्चा एहि दुआरे ई बातके कऽ रहल छी जे बिहार पर हमसब फख्र करी जे बिहार के रहैवला छी। ई बात खत्म भऽ गेल। हम कए ठाम ई बात कहै छी। हम तऽ दिल्लीमे पढ़ाइ लिखाइ केलहुँ आ हमसब जे दिल्लीमे पढ़ाइ लिखाइ करैत रही तऽ ओहि समयमे बिहार कहैयोमे लोकके लाज लगै छलै जे हम बिहारी छी। नया जेनरेशनके तऽ शायद नहि ध्यान हेतै जिनकर उम्र 17-18 साल छै, लेकिन ओहि समयके लोकके अगर ध्यान करबै तऽ अपना एरियाके तऽ बहुत लोक बाहर रहै छै, कनि पूछि कऽ देखियौ पहिले की हाल रहै छलै। इएह सरकार शुरू केलकै बिहार दिवस 1912 में बंगाल से बिहार अलग भेलै 22 मार्च के, आ 2010 में एनडीए सरकार नीतीश कुमार के नेतृत्व में तय केलखिन नहीं हम बिहार दिवस मनाएंगे, कि पूरा देश और दुनिया को लगे कि बिहार किस दिन बना। हम भी छाती ठोक कर कह सकेंगे हम बिहारी हैं, किसी को कहने में नजर झुका करके नहीं बोलेंगे, क्या कि हम जे केओ एतऽ बैसल छी देश के इतिहास बिहारे के इतिहास छी। जहन पढ़बै जे कोनो इतिहास देश के पुरना देखबै तऽ लोक कहै बिहार के इतिहास बहुत जबरदस्त। नालंदा यूनिवर्सिटी वर्तमान के केओ बाते नहीं करे कि वर्तमान खत्म भऽ गेल। आब हमसब फख्र से कहि सकै छियै वर्तमानो हमर जे भविष्य जे पुरना समय रहै ओ ओही रास्ता पर जा रहल छै। वर्तमानो हमर प्रतिष्ठाके लेल एस्टेब्लिश ई सरकार केलकै। मिथिला के एरिया में ई चुनाव से सरकार के नहीं फर्क पड़तै। जे बिहार में सरकार छै 2025 तक बनल छै, आ जे केओ सपना देखै छै 25 में फेर ई सरकार रिपीट हेतै। जनता के जे विश्वास छै ओ कन्फ्यूजन नहीं रहबाक चाही। यूपी के रिजल्ट देख लेलियै ने, तऽ ओ तऽ कन्फ्यूजन में किछु सीट उम्हर उम्हर भऽ गेलै। आ मधुबनी जिला बहुत समझदार जिला छै, 10 में 8 सीट जीतलियै हमसब। जब मिथिलांचल के एरिया कनि डबाडोल कऽ दैते तऽ मामला गड़बड़ा जेतै। 9 सीट दरभंगा, 8 सीट मधुबनी आ 5 में 5 सुपौल, 9 8 17 5 22, 22 सीट तऽ एहि लिंक में जीतलियै हमसब, जोड़ि लियौ। एकर मतलब एतऽ जे काज भेलै विकास भेलै ओ लोकके मनमे भिजल छै, लोक पाछू मुड़ि कऽ नहि देखऽ चाहै छै। ओ ठीक कहै छलै, अस्तूरा गड़बड़ आदमीके हाथमे दऽ देबै, हमर अपन बाल बच्चाके एरियाके भविष्य ओ एकटा वोट पर डिपेंड करै छै। बहुत ताकत छै ओहि वोटमे कि हम 2000 4000 में उम्हर उम्हर देखबै कि हम अपन बाल बच्चा अपन क्षेत्रके भविष्य देखबै, ओ अपना हाथमे छै। आ जहाँ तक जनप्रतिनिधिके बात छै, जे काज नीतीश कुमार कऽ देलखिन, हम तऽ क्या ठीके कहै छलै वीणा सिंह, ओ साधारण चीज नहि भेलै। हम अहाँ एही माटि पानिके आदमी छी, ई बात जरूर छै कि जे काज करै से छै ओकरे से अपेक्षा होइ छै। पहिले काज नहि है, अपेक्षे नहि रहै, तऽ काज करैवला से अपेक्षा आसमान भऽ जाइ छै। ओ जरूर भेलै आ ओ नीक भेलै। हमर माननाइ अछि जे जनतेके हाथमे छै ई बात। नेता का ठीक करेगा। अगर आपके मन में आ जाएगा कि डेवलपमेंट पॉलिटिक्स पर हम वोट करेंगे तऽ नेतो पर तहन काज कऽ के देखबऽ पड़ै छै, ओहिमे कॉम्पिटिशन भऽ जाइ छै जे हम ई काज करबै, हम ई काज करेबै। तहन लोक ई हम एतऽ बैसल छी, बगलमे ठेंगहामे हम पुल बनबै, पता नहि अहाँ सब कते आदमीके ध्यान हैत अछि ने, ध्यान फेटकी कुटी लग गेल रहियै ने जे मुख्यमंत्री जी के कहिया के बात छै। आप बताओ कम्युनिकेशन का की फर्क होइ छै ई पुल से देख लियौ, रसियारी देख लियौ। तऽ शुरू में हम पहिल बेर बनलहुँ एमएलसी तऽ रसियारी में पुल बनेलहुँ। हम जहिया रसियारी गेलहुँ हम जीवन में नहीं गेल रही, हमरा मोटरसाइकिल से घनश्यामपुर से रसियारी लग, हम कहलियै भाई तऽ एहि एरिया के रहै वाला आदमी छी, एहनो जगह छै एहि मिथिला में। एहि संतलाल मंडल जी बैसल हेता, भैया छथि बैसल, हिनके एतऽ चूड़ा दही खाय लए गेलहुँ, चूड़ा दही खेलहुँ हिनका तऽ हम द्वालक गेलहुँ। ई क्या बेर आबै द्वालक छल रही एही बेल्ट पर गेल, ई एरिया में हम नहीं गेल, द्वालक देखलियै हम कहलियै तऽ अफ्रीको के फेल कऽ देलकै एहन जगह। और के बाद लग तक हम सब ओ पुल के बनबेलियै। आइ ताकत अहाँ देलियै तहन ने ई काज सब भेलै एहिठाम। आइ झंझारपुर में मेडिकल कॉलेज बनि रहल छै, के कल्पना करै छलै? मधेपुर से कते काल लगतै जाय झंझारपुर जायमे मेडिकल कॉलेज जायमे कते काल लग, जलखै कऽ के जेबै आ भोजन काल में देखा के चलि एबै। जाके बिल्डिंग देख लियौ केहन काज भऽ रहल छै। जा जिला बनेबै अगर, आ जिला में की छलैये नहि, आब ने जिला बनबै तऽ सबटा जे अहाता है जे पूरा भऽ गेलै तै जिला भऽ जेतै झंझारपुर, सही नहि हेतै भाई। ये दू चारिटा जिला बनतै अगर एहि सरकार में तऽ झंझारपुरो बनतै, हमसब लागि कऽ बनेबै।